नीक से झाड़ सरोज भाई नीक से। हाँ हाँ, नीक से साफ सफाई कर, दिवाली में गैर में फटाका फोड़ लिया। सार गैर में फटाका फोड़ी कि घर में फोड़बी? घर में। कर नी, काम कर। हम तो करिते छियै, तू कर न। आ दे पानी झाड़, ओनहर झाड़, ओनहर। ई साफ पर तोरा तो साफो ने करे गेलु, एको गो तोरा साफ भेल तखनी से। साफ तोरा के बड़ बकचोदी करै छै तऽ आने में फटका फोड़ देबो। रे चोरा सब भरि साल साफे सफाई हेतै कि रंगो पेंट हेतै? रंग देबो हम, पेंट तोरा करऽ पड़तौ। रंग पेंट के मतलब रंग टिप टाप कऽ दिहे। रंग देबो हम, टिप टाप तू कऽ लिहे। रंग टिप टाप के मतलब रंगा रंग कऽ दिहे। रंग देबो हम, रंगा रंग प्रोग्राम तू अपन कऽ लिहे। बड़ बकचोदी करो, मार सर के मार, मार। हेलो। जी तऽ मारे हो। हमहूँ मारे छलियै। नहीं मार। सार तोरा दिमाग नहि आउ कि घर रंगेला कहै छौ? हराओ। नहीं तऽ तो पाई नहीं एमरी अगला साल तक ताले साफ सफाई कर बाहर और में रेस्टोरेंट पर कर ले साफ सफाई। चल चल चल। आर कते कचरा भरि गेल रखने सार सब तक कोई साफो नहि करै छै। रे कटले मारली रो सार साफ कर दी, कपार झाड़ू मार दी। सार कपार पर झाड़ू मार लोगे गिर पड़ले, पकड़ा झाड़ू। रे कथी कहला रे? रो ई सार कोनो दूर के कनी पकड़ा ला सरोज भाई झाड़ू को। कते साफ के लिए तखन देखै छी कनिए करि देलियै, आब कनिए बाकी रहि गेलै। देखै छी छौड़ा सब दै छै की करियो, हरान करि दैत रहै छै। बाबू बढ़िया से घर साफ कर, दिवाली में चिड़चिड़ी कीन देबो। हरो सार बेटा निके से घर साफ हो जे, तू सार अपन चिड़चिड़ी तो अपना ज्ञान में कुछ ले। ई सार 2 रुपया के सार चिड़चिड़ी दे के ठके लावे, इने के छै आलू बम कीन देबे, फुलझाड़ी कीन देबे, चॉकलेट मारब सार के बड़ नीक ये। सार नीक से कर सफाई नहीं तो बैगन मारबो ये के सीधे गाड़ फेंक दे तो करबे करबे दबाए। भाई तोरा लेकिन गैरे पता में से रही छौ। भाई सुन ना, हमरा मुतबास रहि गेलो, हम कनी मुइत के आबै छियौ। सार चुपचाप काम कर, घरे पर मुत। भाई सुन ना, घर पर तऽ नहि मुतबो, लेकिन सार तोरा मुँहे में मुइत देबो। मुती तऽ सार। सार बार करै छली तू लुच लुच, एहि दुआरे तोरा मुँह पर मुइत देलियौ खुच खुच। आब तऽ सार भरि दिन ताम से करते फुच फुच। रे बुआ नहीं करबे फुच फुच, कनी सीढ़ी राख तऽ अतिया तऽ भाग भोसरी वाला। तोरा माई के, तोरा माई के हैप्पी दिवाली। सार तू तो आइ बच गेला, नहीं तऽ मार झाड़ू से तोरा आइ बूंदी के लाड़ू बना देतियो। भाई पूजा स्टार्ट कर, समय भ गेलै। आइ लक्ष्मी पूजा है, आइ पंडित जी के बोला। हम नहीं जेबौ, तू अपने से जो, भिनसर से हम सहल छियौ, हमरा भूख तुख लागल हौ। ठीक है, तो हम जाइ छियै पंडित जी के बोला के लाबै छियै। जल्दी जो, समय बहुते भ गेलै। ठीक है, तो ले हम बोला के आबै छियौ। ठीक है, जो। श्री राधे। प्रणाम यो पंडित जी। प्रणाम प्रणाम प्रणाम। लिया पंडित जी, आए पर बैठू। नहीं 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 नहीं, अहाँ दुनू कोई में से कोई एक आदमी बैठू एहि पर, तब न हम पूजेबै। जो तोरो बुआ बैठ रहते पर। नहीं भैया, तू ही जा पर बैठिया। अच्छा ले ठीक हो, जाओ तो पंडित जी आए तो बैठू। यो बंटी जी बैठू एला। ठीक से बैठो, टूट टूट नहीं जाओ। यजमान पूजा का सामान सब लाओ तो। नील भाई निकाल सामान सब निकाल। ठीक है भैया, निकाले छी। लिअ जल लिअ पंडीजी। लो। जजमान कथी पूजा हेतै? आँखि में धार नहीं है, देखियो कथी के पूजा है। ओ ई तो फोटो पूजा अछि। फोटो पूजा है कि लक्ष्मी पूजा है? लक्ष्मी पूजा है। अहाँ पंडित जी छियै कथी छियै? पंडिये जी छियै की? अहूँ नहि बुझै छियै पंडित जी छियै तबो नहि बुझै छियै। अच्छा बुझियै। यजमान फूल लिअ। दियौ। ओम यजमान अहूँ लिअ। ओम पवित्र पवित्र वा सर्वावस्था कटो विवाह ये रहू तो। ओम पवित्रो वा। पंडित जी कतने के अक्षर दै छियै यौ? गाम पर लऽ जाके विचार यऽ। गाम पर नहि लऽ जेबै जजमान। कतने के ला दै छियै? कनि बेसी के दियौ ने। अच्छा। ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न अपन दादा के नाम लिअ, परदादा के नाम लिअ, ओतऽ रखू। ई लक्ष्मी पूजा करबै छै कि श्राद्ध के पूजा करबै छियै? अहाँ हमरा दादा परदादा के नाम लेने जाइ छियै। हे ई पंडित जी कतऽ से पकड़ के लौलियै? भैया रोड पर बुलै छलै तऽ हम हमरा पकड़ के लाबि लेलियै, कतौ नहि मिलल हमरा पंडित जी। ई तऽ ढोलो से बेसी फूटल पंडित जी हो रो। हाँ, हम ढोल से बेसी फूटल पंडित जी छियै। लिअ अहाँ सब अपने से पूजा लिअ, हम जाइ छियै घर पर। अहाँ पंडित जी बैठू ने, कतऽ जाइ छियै? एते नहि नहि, खिसियौ। तऽ अहाँ सब कथी कहै छियै? हम ढोल से बेसी फूटल छियै। ए अहाँ तऽ जवानीये में घुसा गेलियै यौ। तऽ बुढ़ाबा घुसैयै। बैठू। ए बैठू। भगल जाइ छियै कहाँ ने। पंडित जी पिछवाड़ा और तऽ नहि ने छिलायल ग? जजमान देखै छियै कनि। देखियौ देखियौ। नहि ठीक छै। ठीक छै ने? ठीक छै, ठीक छै, ठीक छै। आराम से बैठू आ पूजाओ। हँ ठीक छै, लेकिन बड़ी जोर से खींच देलियै। अच्छा कोई बात नहि, ओते होइते रहै छै पंडित जी। चलू करबे चलू करै छी अहाँ तना। जल्दी जल्दी पूजा दियौ, बहुते टाइम भऽ गेलै। तऽ मार लेने से बुझि लियौ। ठीक से पूजबियौ, अल्टर जे पूजलियै तऽ अगरबत्ती से आर पका देब। हाँ हाँ भैया एना नहि करह। तऽ ठीक छै जजमान, जेना जेना हम अहाँ कहबै तेना तेना करियौ, ठीक? कुछ अल्टर नहि हेतै। ठीक छै पंडित जी, अहाँ जेना कहबै तेनाहिते हम करबै। ठीक छै। लिअ जल्दी जल्दी पूजाओ। हाँ तऽ अगरबत्ती जलाओ। हाँ तऽ अगरबत्ती जलाओ। हाँ तऽ फूल दियौ। हाँ तऽ फूल दियौ। अच्छा दियौ। अच्छा दियौ। हम दियै? हम दियै। अहाँ हमरा कि हम अहाँके लऽ लियै? अहाँ लोली हमरा कि हम अहाँके लोली? अहाँ दुनू आदमी अक्षत लिअ। अहाँ दुनू आदमी अक्षत लिअ। हम दुनू आदमी लियै? हम दुनू आदमी लियै। अरे जजमान अहाँ सब नहि छियै? अरे जजमान अहाँ सब नहि छियै? पूजबै लए अहाँ लोलियै कि हम लोलियै? अरे पूजबै लए अहाँ हमरा लोलियै कि हम अहाँके लोली? हमरा तऽ मने भागि जेबै। हमरो मन ये भागि जाओ ओतऽसँ। हमरा बस के नहि पूजे। हमरो बस के बात नहि है पूजेनाइ। जजमान। जजमान। अक्षत लिअ ना। अक्षत लिअ ना। 111 रुपया दियौ। 111 रुपया दियौ। हम दियै। हम दियै। हम भागि जेबै एखुन के। हम भागि जेबै एखुन के। भागि जाउ। भागि जाउ। आपस में अहाँ सब केला एना करै छियै यौ पंडित जी? हम कहै छियै तऽ हमरे कहै छियै करू। पंडित जी एते खिसिया केला भगल जाइ छियै? अगरबत्ती अहाँके बात गेल लेता? बैठू अता। ए पंडित छियै कि पंडित के झड़ छियै अहाँ? हर बात पर खिसिया लगै छियै। पंडित जी तीसरा बेर में केना पिछुआरा बचल की केना? अहाँ अहाँ झापू थोड़ा भगल यऽ। ए पंडित जी अहाँ कहै छियै कुछो नहि भेल, ओ कहै थुआ भऽ गेल है। केना पंडित जी? अभी तऽ थौए भेल यऽ, कुछ देर में बौओ नहि भऽ जाए। ए पंडित जी बकचोदी बंद करू, जल्दी आरती उतारू। कपूर जलाओ जजमान। दिया भाईजी जलाओ जल्दी। केला पत्ता पर दियौ। केला पत्ता लागू है ओतऽ से। यहाँ में धऽ दियौ नहीं जल्दी। दियौ। ओम जय श्री देव। ए बुढ़बक ओन्नी ओन्नी आरती उतारू ओन्नी। हाँ। ओम जय लक्ष्मी माता। हमरा जजमान के जे कुछ पास में छै से हमरे पास आता। ए पंडित गलत है मंत्र पढ़े। हाँ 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 ठीक छै, ठीक। हे लक्ष्मी माता हमरा दिल के दुनू जते दंड होते भोरे होई हो दुनू छौड़ा के झड़ा बंद। अरे पंडित जी, यहाँ कथी बोल देलिए? ला ना एगो लाठी फराठी मार ना पंडित जी के रो। झड़काइए जाब अभी, देखे छियै? आहा, झड़का भी ले, पाप नहीं कर पाप, पुण्य के काम कर, पुण्य के। अरे निकाल लाठी फराठी। ला ना कपूरे लके जला दाना। अरे जले कहाँ हो कपूर रो? जा। पंडित तो भाई गेलो। ए पंडित कौन पंडित गेलो ली रे? प्रसादियो ने देलिए भैया पंडित के। हाँ कर दिया।